आएले कातिक मासरे हाजामा चिठिया नैहर का भेजबा आएले कातिक मासरे हाजामा चिठिया नैहर के पठाबा ओ चिठिया दे हारे हाजामा सबे भैया के राहत ओ चिठिया दे अरे हाजामा साबे भैया के हाथ चिठिया जे पढ़े हो भैया नयनमा ढारू हे लोरा ओही चिठिया पढ़ेला हो भैया नयनमा झारे लोर आएले काते कामसरे हाजामा चिठिया नैहर का पठावा आएले काते कामसरे हाजामा चिठिया नैहर के पठावा। आब अहाँ कहियौ, आब अहाँ कहियौ ने। तऽ गीत कते टाके होइ छै? हते टाके। योगे दीदी, तोरा पे कथी कथी ने हम विश्वास केलियौ। जा, तोरा की भऽ गेलौ? बढ़िया बढ़िया गीत गाही ना, ना कटवा भैया सबके सामने में। तऽ तू गा ने। हमरा गाबे अबे है। तऽ नहि गाबे तऽ हमरा की करि गेलौ? गइयो ये, गइयो। दीदी गो तऽ गइयो ये अहाँ। ए ये भौजी, लूर ना रहे तऽ कथी ला बीच में बैठ जाइ छी गाल ललो? तऽ अहें अहाँ गइयो से ने। निमन निमन हमर ये गाल देखियौ तऽ गइबै। बहिन गबै तऽ अहाँ किया ने गबै छी? कहियो अहाँ गइयो एगो। गे कहियो ने गबै ला। गाले बजबै छी खाली तीन सेर के। तब की ये? भात एते एते खेबै, से ना लेकिन गीत कहू। नहि गेबै। हम दुनू बहिन ने भर गांव के दाइयो बनल छलियै कुमार में। अच्छा। तऽ बरगुन्नी छियै, 12 गुण से भरल छी। गै माय, तऽ एको गुण कहियो ने। तब पहिला गुण कहियौ ने। कहलखिन हमर बाबूजी, हमरा सबके देखा आयल रहे तऽ की बनिए जे हमारी बेटी ना कलम चला सकती है तो तलवारो उठा सकती है। अच्छा, बच कऽ रहै जा जइया। तऽ से बात छै, सब किछु करऽ जनै छै। तऽ हमरा केला कछी बच के रह, बच के तू रही है। हमरा केला तू अपना पढ़ले लगे दी। हे मंगला के लाज में लगलै, देखी ने। हैं? आइए मंगली, लेकिन अहाँ सुन्दर लाज लगै कैला छी। हेतै हमरा भाई के रे? केहन बात कहै हौ? सुन ना। हँ। गे भौजी के भाई सब पहिले अबै तऽ शर्ट पेंट पेन पेन अबै, आ ई देखी तऽ गे दुनू के रूपे चेंज छै। बात ई छै ने कि दुनू लौंडा के नाच में रहै छथिन। बहिन तऽ खैर बहिन के तऽ जवाबे नहि छै, ओ तऽ अपन गाँव हिलेले छथिन अकेला। दुनू भाई स्टेज हिलबै छै। हँ, ई दुनू तख्ती के ये, स्टेज हिलबै हमर छथिन। भाई नहि कुछो बजै है तऽ बाप रे बाप, आ बजबे करत तऽ दुनू बाजल नहि होइ छौ, तोरा नहि देखियौ। बाजल होइ छौ। बात ई है कि पहले हम दिल्ली में बियर बार में नाचैत रहिए, बुझलिए? अच्छा। नाचैत रहिए, दूटा छौड़ा ओ चक्का एलै, भरि हाथ के छाती हमर धऽ लेलकै। तहिया से जे हम दिल्ली छोड़लियै से घुरि के दोबारा नहि गेलियै दिल्ली हम। आ ये छाती ढलक और किछु कैला? ए ई तऽ पहिला दिन के छलै घटना। दूसरा दिन एगो बुढ़वा एलै दारू पी के, कहलकै, "ए, लौंडिया चलेगी मेरे साथ?" हाँ। खुपची में चलेगी? हम कहलियै, रे मुँह पोता, मुँह में दाँत ने, पेट में आँत ने, आ तोरा साथ हम कतऽ जेबो खुपची में? मारली आर भागली वहाँ से। तहिया से कान पकड़ ले जाइ छै बियर बार में नाचे। तकरा बहिन के एते बड़के गाल देखी ने, मुँह किया झपै छी लाजे? से पगला कथी सब बजै छ तू? बक चुप। शादिये बियाह में नाचि हम लै की छी, कहै मुड़न आर छी, में की नाचि लै कहू? छी, लेकिन ओहि सबमे नहि नाचै छी। आ हम की कहू, हमरा तऽ बड़ा मुसीबत पड़ि गेल हन माथा पे। जा, की भेल? छोड़ा लऽ गेल खोपचा में। माथे पर मुसीबत पड़ि गेल? हँ। हमरा बुझाइया के दोकान पर। अरे, एगो साइकिल के चोरी के केस में हम पकड़ा गेली हन। हाँ। हाँ, एगो साइकिल छलै चौक पर, उठा के लऽ के चलि एलियै। हमर दोस्त कहलकै लऽ के चल, आ साइकिल तोड़ि के आधा रखि लेलकै, आधा हमरा देलकै। आ जहिया से साइकिल वाला के पता चलल तहिया से हमरा पीछे पड़ल है। ताहि दुआरे ई गेटो धऽ के हम भागलपुर गे बहिन, साइकिलो भोगनी भेलै बेचारा के, आधा आधा दुनू चोरबा बाँट लेलकै। परेशान भऽ तू गेल। कैला केने छी? भौजी, लेकिन एको गो भाई आ न बहिन आके सो आ जाए, की कहू सबके कुबरे निकले। हे लाली, आब की कहू, एगो बुढ़वा जे है तू बुढ़वा, कथी ला एना वेशभूषा ओ केने हमरा छी से एना कहि न। देखलक हन न। ये हम अपना शौक से कैले छी, हम कैला कैले। जे तोरो बारे में सुनलिए हन, एकरा ई किया ना चुप रह, हुनका कहै दिया ने तऽ तू, कहबै हमर कोनो कि दू बेर निछा गेल। ना ई ना ट्रेन में जाइत रहे छपरा एक दिन प्रोग्राम करे ले, आ प्रोग्राम करे जे छपरा गेलै ना, तऽ ट्रेन में जे छड़कानी से केबे केलकै से केबे केलकै, स्टेज पर जे नचैत रहै चारि गो छोरा मिल के एकरा स्टेज के तर में ढुका देलकै। जे my, तै से सुखा गेल। तहिया से ही सुखायल। के तर में घुसा देलको बहिन। हाँ। कथी कहलक? कहलको कुछो न, चारो अपने में तर ऊपर करो, आ बीच में हम पिसायल रहलियो। हाँ, चल रे, गीत गइयो। गीत गयो ना। और चीज नहीं फुरेला, फुरेला। बीच में बैठ जाए तो मती नहीं देख एकदम से। तऽ कथी करू हम? आ ये सब अपन अपन एगो बखान बात निकाले कहू है। की आब न गाल बजाउ, अहाँके भंडा फूट गेल। चुप, झूठे सब आ ये मंगली सुनू ना, कहलिए कि ते दुकान से छोट बड़ हो गेल। देखै नहि छियै, एगो छोट है एगो बड़। हैया, देखी ना केना केना करै छै। दीदी की करबै, हंसी मजाक में कनि मनि चलैत रहै। आ एगो बुढ़वा न हमरा पीछे पड़ल है कन। हाँ, ओहि रास्ता पर जहिया से ई गेटअप देखलक हन बुढ़वा, तहिया से डंडा लऽ के पीछे अथी पड़ल है कन, डंडे लऽ के। हम चलि जाइ छी बुढ़वा लग। पेट में हाथ ने, मुंह में दांत ने, आ बुढ़वा हिले एना एना। चुप न बड़। सामा खेले चलाली भौजी संग सहेली हो, हो भैया जिया हो, हो जुग जुग जिया हो। सामा खेले चलाली भौजी संग सहेली हो, हो भैया जिया हो, हो जुग जुग जिया हो। सामा खेल चलली भौजी संग सहेली हो। आरन बारन निहुछ के फेंकब हमर भैया गोर हो। आरन बारन ये दीदी निहुछ के फेंकब हमर भैया गोर हो, जुग जुग जिया हो, हो भैया जिया हो, हो जुग जुग जिया हो। सामा खेले चलाली भौजी संग सहेली हो, हो भैया जी हा हो, हो जुग जुग जी हा हो। सामा खेल चलली भौजी संग सहेली हो। ए दिल्ली रहै छी लेकिन ई सब नहि बिसरल छी अहाँके। ये अपन पारंपरिक चीज भूल जेतै नहीं कोई? नहीं भुलाय के चाही गे दीदी। ई मिथिला के तोरा तऽ धरोहर लगै छै है। कि जेना कि धइने छौ पझौनी। के हम तऽ हिनका सब भाई बहन के देखनी तखनी से हमरा बुझै जे मियादी बोखार धोलै छै। हाँ, तोरा धो लेलको उ बोखार के उतार। सब तऽ सब हुनका देखे हम धमिनिया जकाँ हनहराइ छी। कथी ले लगै छै जेना सोइए में से निकलि के आयल होय। खुशी से रह न, कते कही ना बनाबी। तू, तोरा नहीं जो कहे। हम ही कहियै ये अहाँ सब किया ना कहै छी हमरा भाई के? ये ये किया ने कह आँय? ई देखियौ तऽ अहूँ के फेल केने ये तीनू भाई। एगो लागे कोन कोन हीरोइन छियै के? आँय? ना आँय? ई छथिन जोनी लीवर। हाँ, आ ई उ गुजरी लालटेन आ उ रीना राय हीरोइन छथिन है। अहाँके कथी बुझाइया? ज्यादा ही एकर भाई सब आयल है तऽ मूर्ति जगह बैसलो रहते चलते। हाँ, बहिन आयल, दुनू बहिन मुँह बाबा के गौते आगा पाछा सबसे। हम दुनू बहिन भाई सबके नाम ले लेब के। हाँ चल।